मांगू पानि तानि आर हमरा नहि बजाउ, हमरा नहि सोहाइ छियै एकोटा। आ मुँह कथी ले सेब तर करै छी? करबै ने, हमरा नहि बजाउ, हमरा से पानि तानि नहि मांगू। तऽ ककरा से मुरुत से मांगबा? जाउ ने, जकरा से मांगू तकरा से मांगा लेबै, हमरा नहि मांगू, हमरा नहि बजाउ। अरे भेल की रे? भरि राति तऽ ठीके रहिए। की भेलै? धान काटलियै, सब कुछ समटलियै, लार पुआर सब कुछ समेट कऽ घरमे रखलियै, गहूँम बुनलियै, कहलियै बगिया खाइके मोन यऽ, बगिया खेबै। से बुढ़ियाके कहै छी जे कनि कुर्थी दालि आनि दिअ, मरचाइ आनि दिअ, आदि आनि दिअ, से कुछो नहि आनि दैए। तऽ बुढ़िया नहि आनि देलकै तऽ की भेलै? हम आनि देबै। तऽ जाउ ने आनबै तब ने। कहाँ आनि देलियै? कोइ नहि आनि दै छियै। आब अखनी आनि दिअ। तऽ आइ अखनी नहि बनतै अगहन महिना तऽ कहिया बनतै? अखाढ़मे जाकऽ खेबै बगिया। आ तोरा तऽ बगिया लए लेट चुबै छौ। भात कहलकै दालि खेला, भात लेलक, खुदी लए देह लऽ ले, से लऽ ले छौ। हँ, लऽ ले छी। आ बकेतै ने, आब बगिया पकेतै। आब सब चीजसँ लोकके छुट्टी भेलै, आरामसँ कोइ बगिया पकेतै, कोइ पूरी पकेतै, खेतै। अखनिए बगिया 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 लहरा जाइ छी। अरे पूस महीना नहि खेतै तऽ कहिया खेबै? धान रोपै महीना जेबै बगिया खाइ लए? बात तऽ इहो ठीके कहै छी। आ पुसी पूर्णिमामे पकेबै तऽ नहि हेतै कोसी मेलामे? ना, ओहिमे पूरी पकेबै। ए कहै जे छौ तऽ छापा नहि, आ नहि छौ तऽ बिका नहि। कथी नहि छै? धान काटैत काटैत लार उगै डाँट टूटि गेल। बदल बदल ए, करै छै घरमे। ई तब कथी के अंगना में एते हल्ला छै, घिनबै छै रे? कथी के हल्ला करै छौ ई? आँ? खाली तोहार करामैत से हल्ला अछि। हमरा करामैत से हल्ला होइ छै? एक बौआ कुर्थी के दालि नेने अबी, एकटा ढेक आदि के नेने अबी, एकटा कचका मरचाइ नेने अबी, तऽ तोरा कते सम्पत्ति बिक जेतौ। कहि कऽ मरि गेलियै। कहलकै की जे बेटी कहलकै बाबा हौ गुड़ बगिया खेबै, तऽ कहलकै बेटी गे रग छौ तऽ कुटि ले, पीस ले, ले आन, पका ले, भरि मोन खा ले। ओहि तऽ कुटतै पिसतै ये ना, सामान आनि दिअ पड़तै ने गे। देखियौ, भाग तऽ बनबै लए नहि कहल। रे सामान तुरन्ते धान दान भेलै, काँचे धान छै, आब ओकरा सुखेबै तऽ मिलमे कुटेबै, तऽ फटकबै, तऽ पिसेबै, तऽ लाबबै, तब ने हटियासँ आदि मरचाइ रसून कुर्थी दालि लाबै तऽ बनतै। ई कनिए तऽ- धानके बगिया होइ छै? तते बड़का बना देलक जे माघो महीना तलक नहि सुखतै आ नहि छापा लगा कऽ बजैत रहै तऽ हमरा नहि नीक लगैया। कनिए धानके बगिया नहि होइ छै, एते धानके होइ छै, एते धानके ओहिना नहि हे। भए जेतै। कपड़ा बस्तर लिअ, चलू ले रे मुँह, एहिठिना बगिया पकाया खा लेबै, तकर बाद एहिठिना चलि आबैत रहब। बगिया खाइ बखत में नहिरा जेबै, काम करे बखत में ससुरा जेबै। की कते जबरदस्त छै, तऽ जो ने, चलि जो, लए आन, कुटि ले, पीस ले, खा ले। हमरा से रोग नहि यऽ। अहाँ कथी लए छियै? गोरहा हम तऽ छानैये कनिया लए बगिया छै। जेबै बाहर, तऽ अहाँ कथी गोरहा लए छियै? गोरहा छै ओहिना छानैये, लोक के ताबे दुई थाक चढ़ि गेलै। ए मारा हम मुदा बगिया कते पछा बेर से लगल रहबै। रह। आ पूरी पछा आ बगिया पर पकबै पछा रहबै। तऽ जो की कर करबै? होगा। कोनो कामे नहि करबै, जाउ, नहि करबै तऽ नहि करबै। जतेक रोडके सब काम करि देलहुँ आ तब ई एकटा अथी भाग तऽ पकबै लए नहि कहलियै। पकबै लए कहतियै तब तऽ ई आओर हमरा नहि अथी करतियै। बाजार जेतै ई आनतै, बूढ़ सूढ़ छै, जेतै आनतै, से नहि होइ छै। कोनो काम नहि करबै एकर, बज्जर खसा देबै सब काममे हम। कतऽ गेलै? बाप रे, बजै कथी लै छियै? बैठल छियै। बौ, की कहू, आबू बैसू। की भेल? मार मुँह धए कऽ हमर बुढ़ियाके नहि देखै छियै? की भेल से? ओकर तऽ ताले भात हमरा समझ आबै छै। भेल कथी? पहिले बोलबै तब ने। की कहू, ओ बुढ़िया तऽ एहन कंजूस छै, छेबे केल छै। ओकरा भए गेल छै बौरिया दुबरा ने आ गेठरिया खुले नहि। केना एहन कंजूस छै, किया ने गेलियै? की भेल? कहलियै धान और काटि कऽ सब कुछ समेट भर कऽ धान उसनलियै, सब कुछ केलियै, चाउर कुटेलियै, गहूँम बुनि देलियै, कहलियै बगिया खेबै। आ से तऽ ओ बगिया अभी बनै तक खातिर भुजिया नहि पाकल अहाँके घरमे? दाइले और नहि आनै छै, ने कुर्सी आनै छै, ने मरचा, ने आदि, तऽ कथी के एगो बात बनेबै? कहू अहाँके दीदी, हमर साउस मुँगर जे कहू भगवाने यऽ कि हमर साउस एतना मानैया ने हमरा कि बात छोड़ि दियौ अहाँ। ये अपन बुढ़िया के बारे में की कहब, बजर खसो। हमर जेटका छोरा जे पेट में रहे, गौ बाबू मरि गेलियै तें हमरा ई कुछ नहि करि कऽ देलक। ई बजर खसनिया बुढ़िया तेहन छै। धन हमरा नैहरा से आयल सोधरि तऽ हम खेलू आ रहलू, नहि तऽ हमरा नहि बच्चा के देलक? लेर नहि चुकतियै। चुतियै ने तऽ नहि देलक? नहि, हम तऽ बाप रे। बज्जर खसा देबै एहन धन आ सम्पत्ति पर। तऽ कथी हाथ में हाथ लगा बैठल छियै? कनि हमरा गहूँम बुनऽ दिअ ने, हम चलि जेबै नैहरे। आ काम गै। करबै ने एकटा काम हे गै बैठो ने हमर पुतोह कहियो तोरा अंगना गेल हेतऽ घुमैयो बुलै लए हैं ये हम ये हमरा कथी एहिठाम सटि कऽ आ बैठै लए आ पानि चढ़बै लए। चल हमरा अंगना सँ, निकल हम कथी चल निकल कहलहुँ? निकल हमरा अंगना सँ। आइ दिन तऽ हमरा अंगना आयल देखते रहबो हम मुँहे मुँह थप्पड़ जेना ओकरा कोइ हटना डटना साउस नहि छै तोरे साउस जकाँ हमे चाह खतुरनी आयल सिखबै लए हमरा अंगनामे आइ दिन से जे हमरा अंगना एबही तऽ देखा देबो ये हम कुछ कहलू माया बोलू तो हैं हम कुछ कहलू तू की बात के चढ़ाव उतरी हमे करै छली चढ़ा उतरी ओकरा हम बढ़िया बात सिखाबै रहियै कि से एना कथी कर, चढ़ा एना उतरी कर, करै छलै ये? नीके बात तऽ कहै ए, चुपचाप रह नीके बात करै छै। धैर्य देबो धैर्य थप्पड़ मुँह मे ये माया हम काम करबै तऽ तऽ बैठा ने कुछ दै कहलू छियै। हम इएह बात कहलियै कि से अच्छा से माया करू कहि के ए साउस बिस्कुट के जो बढ़िया- हमरा अंगना से जो बा बा, हमरा अंगना से जो निकल हमरा अंगना से उल्टे उल्टे चढ़ बढ़ लेतै कोन बेजा बात बजले फेर तू बाजै छी कोन बेजा बात बजले जेना हटनहारे न कोइ छै आइ दिन से देख गेलियो हमरा अंगना आबै फुसरा फुसरा ई जा काम के- करू उ काम करू चमक घसते ले सब देबो काम तोरा करबै ये छलै के भगवा के पुतू हमरा अंगना मे एलै पानि चढ़बै भैया कोन बेजा कहलकै ये ओकर साउस देलकै खाय लए तऽ देलकै ए देलकै खाय खायल छै ओकर सोच हम बुझै छियै गाल मुँह तऽ बैठ गेलै खाय लए देतै तऽ गाल मुँह बैठले रहै से दो ओहि ए लए खेसारी के साग आ रोटी खाता हाँ। तऽ मुँह थौआ भए गेल छै आ तोरा एना तीन तीन बेर बगिया खा लेलकै जाके दूसरा पर दे दै छी तऽ बाबिया खेलकै तब ने पानि करै चढ़बै छै। लए आबै छै ए बगिया बगिया जेना परान छूटते एकर आइए बगिया ला किलो करै ओकरे छै सब तऽ सात अंगना हुनकर फुरै छै बगिया मौसम होइ छै सीजन होइ छै ने बगिया खाय के पूस महीना छै तऽ पूस महीना नहि खेबै हँ बनेबै आब छुट्टी भेलै ने तऽ आब लाबबै सब चीज तब ने बनेबै काम सैता गेलै मेघ बुनी के समय रहै धान लार सैतऽ लगल हँ आ लबड़ तोरा खबरदारी कथी के खाली छी तई होकवा के बहरिया के दूध खेल सिखबै छी हाँ। चमड़ा दे पर खींच लेबो हम से कह देलियो हम ओकरा एते कहै छलै अपना घर बात ओकरा कहै छलै ओ मगु लबरी बिस्कुटी भरि कऽ कहलक ओ। सात अंगना जाइ छै ओ अहाँ दब रहे जे बुझते जे हाँ। तेहन ने मर रहे आ सास कुछो कहै छै कि कते दूर के लगे ई मुगिया के हमरा गेलै देलियै ठठिया के हम ओना भाग अपना अंगना से ओहि दिन से हमरा अंगना एला तऽ काला पर मसाले पी देलहुँ तू ओकरा घर वाला के चिन्है छी कि नहि चिन्है छी आ चिन्है छी तू ओकरा घर वाला के मौगी के छोड़ि देने छी लोग अंगना मे सिखबै ला जरा गोटे तऽ हमर बियाह देखतौ टटकनिया तऽ हटि ले अपना बो अरे तऽ हम कहना आबै तऽ कहिए हैया कथी सिखेलकै उ से कथी ले तऽ कनिया भरिया कोन चालि छै कथी सिखेलकै अंगना अंगना नहि हुनकर तऽ- फुरतै नहि सब करतै तब ने सिखेला फुरतै काम करू तऽ केना फुसिया फुसिया सब काम करा लै एकटा बात कहतै ओकरे जकाँ तोहर शरीर आ देह छौ देखै छी ने खाय लए दै छै से आइसँ हम कोनो काम नहि करब छोड़ि दियौ हम कोनो कामे नहि करब आइसँ करू तऽ अहाँ केना केना करै छियै कहलियौ तऽ जेबै काल्हि परसू लाबै धान सुखै लए देना छै जो ने गोरहा पाटि लिअ जो ने नहि कोनो काम नहि करब आइसँ हमे जाउ अहीं करू हम जब तक बगिया नहि खेबै तब तक कोनो काम नहि करबै छोड़ू परसू पकेबै आइ जेबै मिल कुटबै लए बाजार जेबै लाबबै पैसो नहि रहै 10 सेर धानो बेच लेबै तब ने सब चीज लेबै अहाँ तऽ मुँहे सब दिन टाइमे भए जाइ बढ़ै छै लए बगिया कनिए चीज से होइ छै हैं भरि गाम लोग दए आयल छै फेर ओकरा दिअ पड़तै ने 2 हंडी बनेबै तब ने हेतै नहि हम कोनो कामे नहि करब जाउ अहाँ एतना करब, बना हम लेबै खा लेबै अपना जिम्मू के दागि लेबै आ जे लोग गन ओकरा छोड़ि देबै करब। 25 दाइ खेलकै ताबे तक हम। के रखले कहलकै नहि वएह खेलकै। होकबा पुतहु कहै छौ होकबा पुतहु कहै ओकरे बात बुझै छी ओ बदरिया बहू के बात आगि लगौनिया ओ तऽ आगेमे पानि ढारैत रहै छै जाउ ने हम आगि कोनो काम लगौनिया नहि करबै। तऽ जो ने ओकरा नहि करबै पुतहु कोनो एलौ काम। करे तऽ कहाँ कहै छौ 3-4 बेर खेल खेलिए तऽ बरही तऽ प्रेम रहौ तऽ गोदिया तऽ कहाँ नाना एलौ दूटा कथी लए काम करबै अपन घरमे खाइ देबै लोक घरमे गोदिया कहै लए तऽ एलौ कहाँ नाना एलौ ओते गोदिया वाली के गोदिया वाली सब जाइ छै ओकरा साउस के कहबै।